गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ गौर कोना कोना बनायब, कोना कोना केना गौर बनेथिन, की सँ गौर बनतै, से सब विधि लऽ कऽ। तऽ अपने सब सुनू, लाइक करब, सब्सक्राइब करब, कहऽके नहि बिसरब। कोनो बात हैत, प्रश्न हैत तऽ हमरासँ पूछि लेब, हम अहाँके बता देब। तऽ सुनू, गौरके लेल सबसँ पहिले नया सरबा लिअ। नया सरबाके रङ्गि ढेउर कऽ पवित्र बना लिअ। जे गौर बनेथिन हुनका नव साड़ी दियौन, हुनका खोँइछ दियौन, तेल सिन्दूर हुनका कऽ दियौन, तखन चुप्पे गौर बनेथिन। ओहि सिलौटके नीकसँ धो धा कऽ कऽ ओहिपर 5टा गिरह हरदिके कनिक दूभि धऽ कऽ ओ नीकसँ पीसि देथिन। पवित्रसँ पीसि कऽ आँचरसँ झाँपि कऽ ओ ललका जे छै जे रहब सरबा रङ्गने, ओहि सरबामे आँचरसँ झाँपि कऽ एना कऽ कऽ गोल एना कऽ बना देथिन, गोल गोल कऽ कऽ। आ नहि तऽ हरदिके लोक 4टा, 2टा हाथ आ 2टा पएर धऽ कऽ बना दै छै आ ओहिमे धऽ दै छै। जेना तिल तिलके लोक बनबै छै 4टा वला, तेहनो गौर बनै छै। आ नहि तऽ सीधे गोल गोल एना एना कऽ कऽ ओहि सरबामे गोल बना कऽ आँचरसँ झाँपि कऽ तखन लाल कपड़ासँ चाहे पियर कपड़ासँ झाँपि कऽ आ हुनका धऽ देबनि। गौर अहाँके से बनि जेता। ओहिमे एकटा सिन्दूरके गद्दी सेहो धऽ देबनि। गौरके बुझू अर्धा गेल अहाँके गौर जे छै से अराधि लेलहुँ। गौरके विधिसँ से अहाँ बना लेलहुँ हँ, अर्धा अरधि लेलहुँ हँ। आ जे खोँइछ बन्हने रहथिन साड़ीसँ, सेहे केचुओ बन्हथिन, केचुओ बन्हथिन आ सेहे विषहारा लिखथिन, सेहे कोबरो लिखथिन। तऽ ताहि दुआरे अपने सबके दऽ देलहुँ हँ। एहिमे नव साड़ीके बड्ड छै, जे काज करू नया साड़ी पहिर कऽ करू। तऽ अपने सबके गौरके विधि विधान दऽ देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।